हंसी, तरकारी किने जाइ छी ओहिए हंसी, हरेक जगह हंसी। देखै छी फोन हमरा कही मोगिया बा गोरहन्नी निकालि कऽ पेट में उड़ाइट देबै बजर कसबा। अरे बा, पहले तो जाए पड़ी छलै गाँव गाँव घूम घूम के नाच देखे, अब तो टिकटॉक में मिल जाए, बस देखित रहो एकदम एक पर एक कलाकार सुन मिल जाए टिकटॉक पर। छौरा के कोनो काम धंधा नहीं रहै है। ये सबैरा वाली सी है। के पानी पियाबे के है, कुट्टी काटे के है। कथी करै छियै रे? आय? कथी करै छी? कहाँ का तू टिकटॉक देखे आ छी? भैंस के कहियो पानि पिया देबी, कुट्टी काटि देबी तऽ नहि होतै, टिकटॉक से जीवन चलि जेतै। गई माई, तू तो हटो कर हमरे पर पिताइत रही छे, अब ये बैठबे के लिए मोबाइल चलबा लागी। मोबाइले तोरा पेट भरि देतौ, ई कुट्टी जे कटबे, भैंसी के पानि पियाबे के से सब नहीं देखाइ है। जल्दी कुट्टी काट के धऽ दे भैंस के। अच्छा जाइ छी ले। गर्मी से जान जाइ है। हाँ। भैंसियो जे भऽ गेली, भैंसी के चक्कर में हमरा तऽ आइए अहाँ जो कुट्टी कटै छी आ बुढ़िया कहाँ है? घरे गेली अभी, हमरा डाँट फाटि के गेल ग। कैला बुढ़िया नहीं करते? बुढ़िया कथी करी घर में रह के? चुप न, चुप न, अखिन ते हमरा डाँट उठ के गेल ग, एते जोर से जे बैसी सुनते त सुनते बवाल फेरो करते। सुनते तो कथी कहले बुढ़िया हमरा? अभी तो चूर के उखाड़ के घर में से निकाल देबे। चिन्हल के कि चिन्हल के हमरा? गे जेबे तू की भीन करेबे हमरा? तोरा जे मन में वैसा कर मर्दाबा, रात होइल। ओ बाले, एक तरफ हमर घर वाली, एक तरफ हमर माय, एहि बीच में हमरा ई कुट्टी काटे पड़ी है। भरि गांव के टेंशन बुझाई हमरे पड़ि गेल है। अरे कथी होलो जोना भन भनाइ छै? नहीं किछु कहै छली माय। हम नहीं सुनलियो घर में। नहीं किछु कहै छली। रे मुँह धौसा, हम नहीं बुझू जो कथी कथी बजल को, बहू के गुलाम से जो न कोच्चा में नुका रही है। ओ बाऊ, माय बुझाई सुन लेलकै। ए मौगी के कहै छली रसे रसे बाजत, चिचियाई है भरि गाँव। रे ओइ में कथी मुँह छुपा के तकै छै? हैं, लाज लागि गेलौ? कहाँ कतू तकै छी माय? माय आबा दही बाप के, तब तोरा सबके देखै तो सबके तोरो गर्मी तोरा मौगियो के गर्मी हो, सबके नीचा उतारि देतू। चारे दिन जे नहीं खाए ला भेटतू ना, सबके गर्मी शांत भऽ जेतौ। एगो के कहलक कुट्टी काटे तो ओहि में गेलो भनभना चरचरा के, तू ओहि में बहू के तरफ तक कथी हो? उमरे से खाना खोराकी चलती ना। आय आवा दे कुरमा के। कथी कुरमा के आवा दे? खाली रहिए भरि दिन हमरे रहिए बजत रहिए। एगो मौगिया हवा जे है तेकरा किछो नहीं कहे, आ बाप हमर माय गेली से थाहे न। रे लाज नहीं लग केना कहै छोकरा मोगिया बा? ओकरे कमाइल खा के त एते टाके भ गेले। आँय, कनको शरम नहीं लगै हौ? आ कथी कहै छी बाप के घूमी है? उ घूमे के रहते कि गेल होती गाछी देखे आम देखे? दूर केहन भ गेले, अभिये बहू के पक्ष लेके दौड़े लगले। ले तोरा सुन के जे जे मन होई से से कर। जो जो बहुए काम देतो, बाप माता कैला काम देतो? जे कमा के खियाबू तकरा तऽ कहै छी मोगियावा है, तू ही कहाँ भल छै? बहू के पीछे पीछे जब घूमैत रहै छै। गे के हमरा कहत गे मोगिया हवा कहैया? हम कहत ना मोगिया हवा छै जो कम लोल में ने एक तरी त फोन कह के लागी आ सुते के सुते बेरिया या चारा गामेला ओरा ना बिछवना अपन लात से बटोबेला कि कतनो दूधवा पियाई भर कटोरा पिया के अजोरा में ना ये दैया या है केना छै, कथी भेलौ गै माय? नहि कथू रे बौआ, नहि कथू। तो कैला मुँह सुठियाइ ने छै एना बड़ बंगबिलार जी का? एगो के कहलियो कुट्टी काटे। हैं। तो वो हमरा पर घोगिया के बजलो, ओकर घर वाली घोगिया के बसलो। गे दैया। आ फिर कहियो के नहीं बोले वाला जे घर वाली के चढ़ाइल पर केकरा चढ़ाइल पर बोलू। मंग मेहरा भैया के कुछो नहीं कहै छी हैं, बोलू हमरा कहै छै, कहू तऽ। बढ़िया, हम जे तोरा नीक बात रहै छियौ कहैत तऽ बोलू तोही छै डमरू याना, तोही बड़ खराब छै। उहे बेटा रही तोरा मीठ, उहे रह लगैत रही मीठ। कथी कहै छै? दुनू हमरा लागी तऽ बराबरे छै ने। बराबरे केकरा छै। मारियो, केकरा नहीं मारियो? बराबर छै कहाँ तू ना आई ओनी मा उ छर हमरा रही हे पैत, एनी मा बाउ रही उ हे पैत। कथी छी हम काय क्या बात? मीठ रहबे तऽ मीठ नहीं लगता है आँय? देखी कलकतिया बाबरी वाला हमरा उ बात नहीं कह सकै छै जे कहि दै छियै। रे चुप न तू हूँ। हम चुप कथी कल पर देखी त पहलवानी करबे दुनू? पहलवानी करबे की? देखी ने ई सब ई देख, कथी देख। रखने हो आँय? ए? रे भाई। समझा के कहबै क्यों ना कहे नोचे नोचे कल के या गई माय तू ए, कथी के हल्ला है? हमरा घर में रह देबे कि नहीं रह देबे सक हम चल गए। सुना बात सुन, तू हमर बात कनी सुना। एकरा एकरा चक्कर में हम पूरा गांव में बर्बाद भ गेल छी। ई देख ने, ई तैयो हटबी है। देख रे रे, ओना कला कर छै तो सब भाई भाई में कोई मार गेल किया? मार नहीं करै छियै। एकरा हम कथी कर लियै? ई हमरा आबि कऽ बमैक कऽ कहैया, हम माय जरे बात करै छली। अरे तोरा चलते पूरा गांव में हमर नाम घिना गेल हब। से कनी कहो एकरा। कैला कैला नाम हंसा देने छ? केकरा जरे उड़हरि गेलियै हम? केकरा जरे भागि अरे गेलियै? तोरा चलते सब गोरा कहीं मोगियाबा के बाप, मोगियाबा के बाप से हमरा बढ़िया लगे। देखी आ बात सुनी छ कथी के केकरा जरे उड़हरि गेलियै? अखिनता तक मोगिया बे जका बजे पूरा आ तैया मोगिया है। ई सब कथी से धर एकरा त रे हो जाई कि कथी था नहीं लगे। मार न हमरा। अहाँ एकरा कथी सिखा देने छियै? जहिया कमाइल खैली तहिया नहीं पुछली कथी सिखैलिए। अहीं के चलते एना भऽ गेलियै। हमरा चलते एना भऽ गेलिए। दुनू मिल के एकरा पीट न दियो, मार न दियो। दही। मारि दे एकरा। जब भगवाने घर से ओहन आइले त तू सब ओकरा के ना रे करा रे, कर। तोरा चलते पूरा गांव में हंसैया। के हंसै छ? पूरा हमरे हमरे गाँव कमाइल हंसै। खा कऽ, हमरे कमाइल खा कऽ सबके पेट पालै छियै। नहीं देखै छ? आ कमाइल, आ कमाइल नहीं देखी सब कथी से कमाई ही से। कथी से कमाइ अरे छी? ना तू छोड़ दही ना। कैला हम नहीं छोड़बै। ए, छोड़ दही ना। कैला एकरा घर से निकालो। कैला घर से निकालता? माय देख, तोरा घर से, हमर घर ना है। तोरा कहि दै छु माय, तो एकरा निकाल चाहे हम निकाल देबौ। कहै छु हम निकाल तोरा देबौ। चलते हमर सुंदर बेटा निकलिए बदमाश नहीं तन। देखै छी। आइए केहन अहाँ छी, केना केहन अहाँ छी? बजै छियै? एकरा पक्ष में रहै छै। अहाँ गाँव में घुमियो ने कते एगो हंसिए। एगो अन्हरा बेटा रही त ओकरा कथी भगा दी घर से कि ओकरा समझावल जाइ? ई अंधेरा रही त सही छलै। देखा बाब, जहर मारू खा के मर जाबे, लेकिन तोरा घरे ने टप बजे कहि दै छियो। ई तू की बजै छै? ए जाय दियौ ना, जाय दियौ ना, जो ने जत मरबे तत मर गो ना। ओ चल जाबै। हाँ, जो हम ना। चल जाइ छियो। देखी ना, हम भागि जाबो। जइबो केना? आदमी हमरा बुराई करत। घरे के आदमी हमरा बुराई करत। रे तब जो घरे ना। के आदमी कहते हम जाइ छी। जो जाइ छी हम छपरा, छपरा जाइ छी। रहिया घर में मारिया। जइबो त जा ना। छपरे में। जो जो लेकिन तोरा तोरा घर चलते नहीं बर्बाद आबो। आबे के जरूरी है। बजार कसुआ बुढ़वा कहि के। जा ना जो, तोरा जैसन रोटी बेटा वाला। नहीं चाही, मोगियाबा बेटा। नीक न होतौ, तोरा मुंह में जा कहि दौ। ना रे। एकरा अखिन त काटि देतौ। तभी से जाय जाय करिया जाय या नहीं है। भने चलि गेलै एहन मोगियाबा बेटा से, बिना बेटे के रहब सेहे बढ़िया। एकरा चलते पूरा गांव में हमरा टेंशन भऽ गेल छल। एहन कपुथा बेटा भऽ गेल मोगियाबा। चल बा, आ तू अकेला ये मुंह से सिठोई ने। एक एकर बेटा चलते पूरा हमरा गांव में नाम घिना देलक। चल बा चल, छोड़ दे एकरा, चल। तोरा दुनू के एकरा कथी सबके- आब जो रहिए फैल से भगा त देलिए ना दुनू के। फैल से।